खाली कटोरामे खाइ छै से पेटे नहि भरैत रहै छै। तते नीक लगै छै बाप रे। देखी देखी देखी, बाप रे बाप, गए गए। चाची, तोरा कथी ला शरम नहीं हो गए? गए ढल्ली गए, ओइमे ओइमे खाए वाला चीज है, खाए वाला चीज है तसला। बर्तने त थी। बर्तन है तक छिपा के अकाल पड़ गेल गे। हाँ, अथी पामे पेट नहीं भरे, खाओ ना हो, खाओ ना। तोरे नहीं हम छी, तोरे नहीं छी। आने त ढल्ली आगल पागल, बाप रे बा। गई गई, छना छना गई, छोड़ ना। भूख लागल रहे। भूख लागल त बर्तन नहीं गे, और बर्तन नहीं है। हे भगवान, ई केहन अकलेलही बकलेलही हमरा कपार में बथा गेल से नहीं जान। हैं, ई अगुआ के नीक नहीं होतै, सारा अगुआ के नीक नहीं होतै, केहन कपार में हम बथा देलक गई। तोरा कथी दिमाग ने काज करो, दिमाग ने काज करी हो। तनिटा पोता पोस दियौ त। पोटा पे तोर बाप के नौकर छौ, पोटा पे दै छियौ, दादा के नौकर छौ, तिल धार छियौ। देखी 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 गई। सबसे नीक होत की सुन ना, एकटा नादी बना दै छियौ आ नादी में भात दाल तरकारी सब धऽ देबो आ सन के ए तैयो खाइते, तैयो बाप रे, खाइते, बाप रे, बाप रे। तैयो खाइते खाइते, तैयो खाइते। माय ते फोन होती तो सही देबै कि हाँ। भर पेट खाऊ ना नहीं देते बुआ। कहि दिहे, कहिए जे से हमरा दिन रात चुराई करै है। हमर तऽ किस्मत खराब छलै, किस्मत खराब कि तोरा ने बकलेलही से बियाह भऽ गेलै, बकलेलही से गई। अभियो छोड़, अभियो छोड़ ना, छोड़ ना, अभियो छोड़ ना। भूख भूख लागल। भूख लगता है, बर्तन ला छिपा लो या ना छिपा में खाई है। छिपा में पेटे नहीं भरे थी। गे लोग सब देखते तो की कहते कि मंगला के वो तसला में खाई है कर। लोग तो देखते तो खुद ही हो देते कथी मन मनला के बहुते होते खाई थी, कितने सुंदर खाती। बाप रे बा, देखे में जब चिक्कन लगे छी त चलनी करनी चिक्कन रह तब ना, करनी चिक्कन रह तब ना। कोई बोले तो हाँ, हमरा कोरी फिर जेतौ, तू फैल से रहिए अरिया में खाइया भात, हमरा कोरी फिर जेतौ, तू ही हमरा कमा के खियाइए, खियाइए तू कमा के। ढल्ली बक लेलही कहीं के घर में बैठ के घर में कत हरिया, अरे छोड़ छोड़ तसला छोड़। ना। नहीं छोड़बी पेट भर। बाप के फोन कर देबो आ झोटा पकड़ के ले ले, नहीं रा दो एबो, नहीं रा दो एबो। देखी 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 देखी, ए, बाप रे, जना बुझा उल्टिए भर केना गीज गाज के खाए गए। हम खाइ छी त अहाँ के की? राक्षस है, राक्षस, मालो जान लेना खाई जेना तू खाई। हम तो खिया दे। बक। पपिया ही कहीं के तोहर जुठा में जाइ छी खाइ लए कर। जाओ, अहाँ के नहीं खाते, हम खाएब ढोल। हाँ जो खो खो खो। बाप रे बा, की करू नहीं करू से नहीं चाही, कोनो ने कोनो ई मौगी के उपाय लगाबही पड़त। ई ढल्ली मल्ली हमरा कपार में बथा गेल। अगुआ भेटतै ने तऽ अगुआ के सबसे पहिले बेइज्जती करबै कि केहन कपार में हमरा साटि देलक। आइ तऽ हटिया जा के बौआ रहबै। हमर कखन ने ए भौजी। आ की भेल? कतऽ छटपटायल जाइ छियै? यौ हमर बौआ देखै छियै चलि गेलै हन चौक पर, बुझलियै? ए, ओकरे जाइ छियै खोजै लए, देखै ओ छियै। आबिए जायत, छटपटी तऽ हमरा धेने है। धूप में बौआ के तबियत खराब भऽ जेतै। अरे सुनू ना। की कहै छियै अहाँ हमरा? अहाँ से कुछ हमरा जरूरी छल जे 1-2 हजार रुपया दीती रहे, कनि कामो छलै। आइ माछ खायके, हटिया पर जेबै, माछ अनबै आ माछ खेबै, बुझलियै? कनाह भाटा जे रहै छै से दुनू तरफ कनाह रहै छै, लेकिन अहाँ कनाह नहि छी। अहाँके शरम नहि आबैया कुर्तिया? एहिमे कनाह के कथी बात यै? कनाह के की भेलै? 20,000 रुपया रखने छी से पहिले कहू, आ और पैसा मांगि रहल छी। अरे ना शरम बीस नहि हजार होइया तऽ अहाँके की? कर्जा आँय? लेने छी सूद पर ना। सूद ई पर ना। पैसा मांगे छी, ई फेर दू दू तीन दिन में दऽ देब, बुझलियै? काल्हिखिन गेली घरे तऽ नुका रहली डरे कोना में, अखन हमरा से 2-3 हजार रुपया मांगि रहल छी। यो ला शरम नहि नुका होइया के हम तोरा की? सुतल रहियै, आँय? बुझलियै? कर्जा खौका लोक छियै की? आँय, से कर्जा- पहिले कहू ने, कर्जा पचबै के खौ- मन हम है खा की? के पचा के आँय? भागि गेलियन की? भागि कि गेलियै गाँवे में की? छियै? गाँव में रहबै अहाँ, उठा ना जेबै, आ गाँव में रहबै तऽ ऐसे ही भागिए गेलियै ना। ककर से कहू ने उठेलियै? पहिले, ककर? ककर अहाँ से उठेलियै? लेने छी 20,000? अहीं से ककर लेने लेलियै छी, ना? आँय? हाँ तऽ आँय? लाउ ने पैसा दिअ ने तहन दै छी। लाउ 20,000 रुपया दिअ। 20,000 जे तहन दै छी, रहितै लाउ ने तऽ। तऽ हम अपने ने खरीद अरे लितियै हम रहए। सूद नहि लेब, हमरा मुड़े चाही, दिअ तऽ लाउ। सूद लिअ चाहे मुड़ि लिअ, होते पैसा तभिए देब। अभी हमरा पैसा पैसा दिअ तब देब, नहि तऽ नहि देब। अच्छा, मने जबरदस्ती अहाँ के अरे राज में हम जबरदस्ती। बसल छी। ला शरम नहीं होइया? अहूँ के कहै जरूरी पड़त हमरा लग नहि एबै? हमरा लग नहि एबै? हमरा नहीं जरूरी लागत है ना, जरूरी लागत तो समाज में हम खोज लेबै, बुझलियै ना? समाज में, हम समाज के आदमी अहाँ छी। के रहितन आ ई जे कहै जादा छियै जे बेशरम नहीं तेशरम देब नहि कहू, सुनू, बुझलियै? अहाँ जे कहि रहल छी नहीं देब से साइन करबे ने छी, औठा अरे, निशान दिए ने तऽ छी। साइन करबे से की भऽ गेलै? तऽ साइन करेला से की हो मुखिया जाए? सरपंच के जाइ छी बजबै ककरो लए, कहबै तऽ की बुझलियै? मतलब? आ पूरा पंचायती बैठाब गाँव में, कहबै एखन अपने तुरंत मने अहाँ पैसा खाली दै खुद के लए। छी। हम कहली कि नहि देब? आँय? हाँ, कहै छियै जे नहि देब, यानी जोर से नहि बाजल करू, जोर बजा, जोर से उखाड़। एहि दुआरे कहै छी कि अहाँ पैसा एखन मांगै छी तऽ नहि दै छी। कलम कोन ला शरम नहि होइया मिला शरम की बात है? मिला शरम के की होइ छै निर्लाज भाटा आइ अगर हम माछ नहि खेलियै तऽ फेर बुझि लिअ जतरा बनेने माछ हमरा भरोसे माछ खाय हाँ। बनेली चट्टा पर चट्टा कहाँ के रहितन लाजो शरम नहि होइया घंटी काका सुना सुना की बौआ कुशल छी हाँ कुशल छी अच्छा, लेकिन और तोरा सब? नीक नहीं होता तोरा पिलुआ फरता नेंगरुआ पिलुआ देखिया घाव होता तेहन तू काम केला हन हमरा साथे जी नीक नहीं होता तोरा है कथी तोरा हम बिगाड़ लियो रे हैं? कथी तू इएह बिगाड़ला कहै हँ? छै इएह कहै छै लोग तू हमरा गर्दन में हैं? ढोल बांध देला तू कथी केला हन अरे बियाह नहि होइ छलौ हँ हाँ। बियाह करा देलियौ तो हैं? ओहने मौगी कथ- से ओहने मौगी से पटकन ही मौगी से है, कि कथी बड़का भेल छै? बड़का तसला में हरिया बर्तन में खाए से मौगी से तू हमरा बियाह करा देला हैं आ तो तोरा अभी तो तोरा या ढल्ली मारी दिमागो का ढीला है का तकरा से तू हमरा बियाह करा देला हो हमरा में कथी खराबी छले कथी के कमी छले हैं भगलो बाजार कोरी फुटता तोरा नहीं कोरी नहीं भगलो जते तू हमरा सताबै ए, छै, जिंदगी तोरा कहलु- खराब कऽ देला, जान- हट कऽ देला। जानथिन बरहम बाबा हाँ, बरहम बाबा जानथिन तऽ उगलाहा सूरज जाता। भगवान उगलाहा तोरा कोरी हाँ, फुटा देता। सुन हमर बात अब एते जे कहि देला तऽ हमरा आज खोलिए दै छियौ हाँ, हमरा कथी जे राज? कहै छै से अपन बाप के किया ले कहली बाप के आँय, हम कथी बाप तऽ दाँत चियारि कऽ मरि गेलौ ना बाप तऽ मरि गेलौ आँय तऽ पुछबही कथी बापसँ हाँ सुन, बाप से कथी पूछी तोहर बियाह नहि होइ छलौ हँ आँय एक दिन हमरा एहिठाम तोहर बाप एलौ हमरा कहलकै जे हमरा बेटाके बियाह करा दब हम ओकरा कहलियै एकटा लड़की छै हँ सभटा तोरा बापके पहिने बतेने छलियौ हँ आ रुपैआ जे देलियौ दहेजवला ओते आँय से कथीके रौ उहे तो आँय? तोरा के चक्कर में आँय? हली के चक्कर में आँय? हाँ? कहलकै केहनो जब हम तोरा कहने रहे कि लड़की के हम सामना सामनी मंदिर में देखा तो तू कहलन हमरा देखे देला से बाप से गलन देख आँय, देला। बाप से किया ने पुछली तू कहला आँय? कि नहीं बाप में बियाह करते तो कोनो खराब से करते आ केहन घाली से झल्ली मल्ली से कपार में हमरा तो ऐ देला बैठा तोहर देला। बाप कहलको जे लड़की केहनो होय हाँ हमरा जिंदगी बेटा तो के हमर बियाह नर्क कऽ देला जिंदगी ए, बाप तोहर अभी हमरा केलकौ, ई उमर में बाप ई स्थिति केलकौ। है। बाप केलकौ तू केलहा तोरा नीक नहीं होता कोरी फुटता ऐ हम केलियौ हाँ। ऐ जहन बाप नगरुआ बाप पुरुआ तोरा फरता हाइड्रोसिन नमहर भऽ जेता हाँ। उला के बाथे तू मरी ह अच्छा, मरबै। भगवान कहलकै भऽ जा। जेता तू देखी ह बुढ़ापा में तो देखिया कोरी कहलकै फुटता जे तू मौगी देखिहे। के सम्हारता से नहि होइ छनि एहने मरद छथि हिनका हम जबरदस्ती बियाह करा देलियनि हरियामे खैया हरियामे कनी मंगला बौआ के कहै लए जे ओ हमरा खेत लग के तू खेत जोता लेलखिन से टेलर वाला कतऽ के रहै से नहि जाय या मंगला बौआ मंगला बौआ अथी ए दैया के दैया ये कोन लगै छै रक्षत्री नहि गे मैया है के कनिया छी केहन छी अहाँ ये लोक थारी में खाइ छै कि कोन हरिया बर्तन में अहाँ खाइ छै हम तहिया लागल काज कऽ लेलिए काम धंधा तेकरा बाद खाना खाइत लिए ई बात तऽ हमहूँ बुझलहुँ जे काम धंधा कऽ कऽ सबटा जे छै लोक बैठू खाइ ने खा लेतै तऽ छै। गे माय गे, मोनो ओकियाइए यै ई तऽ माल गोरु नहि तऽ अहाँ खाइ छै भैंसी नहि तऽ एना कहूँ खेनाइ भेलै हन एना आदमी के बजै छी अहाँ? आदमी नहि तऽ खाउ ने केला जानवर नहि तऽ अहाँ खाइ छी है हम ले अंगना में आके हमे तऽ लड़ाई कऽ लै छी के मैया के मैया केना कऽ जे छै से मंगला बुआ के ओते सुन्दर के देखो केहन कनिया छै हम तऽ कहियो अयबो नहि करै छलियै आँय आ तब देखो एना कऽ खेनाइ भेलै ये लोक देखत तऽ की कहत है हम के ततरो घर में तऽ किछु तोड़ा लेली जे हमरा लोक देखत तऽ थारी नहि यऽ तऽ अपना अंगना से ला दो एगो थारी भाग जा तऽ थाली वाली बने मैया गे ई तऽ मैया देखो अथी। गे दाय गे दाय आँय आइए हे लोक हे धोती के दलमल मैया गे मैया ई तऽ लगै छै कुकुर नहि तऽ पानि पियै छै ए जानवरो से जानवर अहाँ छियै दाइ के दाइ ना हम नहि ककरो धरा तऽ देख कऽ कतऽ गेल मंगला बुआ हाथ ए हमरा तऽ मिलतै तऽ कहबै देखो लड़की के अच्छा रहे कोन जे छै से जानवर राक्षस नहि छै खाना भात तरकारी थेबे नहीं करे दी हम ही एत्ता खाती दे हे कनिया अखनो कहै छै एहिमे नहि खाओ थारीमे खाओ नहि यऽ तऽ हम अपना अंगना से ला दै छी थारी एहिमे नहि खबू तऽ तोरा मुँह में खबू तोरा भातार के करी दी में खबू माय गे माय केहन सब मुँह लगा धौ खाबो तो तो तू में नहीं था ओहि में नहीं था हमरा दही में पेट भरत तही में था धोतिया दर यौ मंगला भैया हौ हाँ, ठीक छ हम तऽ ठीक छी तू ठीक छै ठीक किया नहि रहबा तू हम तऽ ठीके छी बुझलहक बहु जे ओहन ह पेट ही खाली खाइते रहे है से ना तोहर बहुत बुझा नहीं खायो फूल सुन के रह ए तऽ हमर आँय? बहु तोरा बहु जकाँ हरिया बट्टू पर नहीं खाए डोल में दालि नहीं पिए बुझलक कि नहीं में देल आ ओकर आदत है बच्चा से बीमारी है तऽ कथी करी ओकरा हम मना कऽ दियै बच्चा से बिहार तऽ सुधरबह ह किया ओने से बियाह केलक तऽ हम केलियै ओ तऽ अगुआ बुढ़बा करा देलकै ना ई घंटी बुढ़बा हमरा कपार में साटि इएह देलक दुआरे छानबीन कऽ के लोक बियाह करे बुझलक कि नहीं आ मानि ले बियाह कइए लेल ह तऽ तोहर काम हन सुधारे के आँय? अब की करी ओकरा मारिए पिटिए मारिए मारे पिटिए पीटे की? छै तैयो न सुधरे ओकर चालि लक्षण छूटै है तो से तू जाना कई तरीका से सुधरबह अगर ओहन चालि चलन ह आ हमर बहु सब देखते तो ओहो कहते हम ओनाहिते करब ओनाहिते खायब तब हम की करिए बता तू ही हम फेर की कहै की करिए करियै? छोड़ दिए छोड़ि किया देबहक अनकर बेटी है छोड़ दिए ओकरा सिखाबह कि ई खाय वाला थाली ई है एहिमे दू करछुल निकालि के चावल उपाय दहक। हमरा छिपा में नहीं पेट भरै है बाटी में नहीं पेट भरै अरे है भाई, तऽ छिपे आ में बड़का लगा के तसला 10 में बेर कड़ा में खाइ छी तऽ पेट भरै 10 बेर खेतै आ एक तैयो बेर अरिया 10 में बेर की भैरो दिन खाइ तऽ ओहिमे नहीं पेट ए। भरै आ ओहिमे खाइ तसला में तऽ ओकरा पेट भरै है पेट भरे है बुझली देखा, की ई करे हम सब तऽ नहि ठीक हम कऽ रहल अपने छह। ओकरा से परेशान छी माथा हमर खराब भए गेल परेशान जखनी तू एकरा की रहबह बेसी परेशान तखनी गाँव के आदमी भऽ गेल है ढकलेल बकलेल एक हँ जेना तेना आ कहाँ तू जकरा तकरा गाड़ी दे कोई अगनो जाए तऽ गाड़ी दऽ दे तऽ उ सब अगना सुधार जाए तऽ देबै। गाड़ी देतौ ठीक करे अगना हमरा किया जेतै के अगना घर हम केकरो अगना घर जाइ छियै हमर बहू जाय केकरो अगना घर के ककरा अगना घर नहि जाए अगना घर जाय सब जाय हमर बहू के देखेला कि देखै छियै कथी में खाइए नहीं खाइए आ कमी निकाले ला बहू के जाइ कहीं छी देखे गेला कि जाए तोर बहुए खाइत रहे हां खाए शौक से जाके तोर बहू के भने खाइत गारि देखतै। दै है जे जे तोर तगना में बहू गारि बड़का देतै। स्टार हकी तब के स्टार खाइत नहीं देखतै। त की की हाल चाल छ गोर लागै छियनि ठीक छी ठीक छथिन हँ हँ कतऽ जाइ बौआ छथिन सब नीक छ हँ सब ठीक छै बेटा के बियाह कहिया करब अभी नहि करबै बियाह बौआ पढ़ै लिखै छै तऽ अखने बियाह करबै से नहीं पहिले नहीं कहत बियाह ने करऽ के सुना ना की? बियाह करऽ के हुआ तऽ हमरा कहियो अच्छा। आ, बढ़िया बढ़िया लड़की सब हाँ। हम खोजि कऽ रखने छियै बुझलियै ने ओ। हँ तऽ अपना लोक के बढ़िया लड़की कऽ देबै बुझलक ना बढ़िआँ लड़की करा देने छथिन मंगला के नहि देखै छथिन जे हंडिएमे खाइ है अरिएमे खाइ है बड़गुन्नामे खाइ है बैठ कऽ तेहने लड़की करा दिहथिन हमरो बेटाके मतलब एहने काम ई करै छथिन से कहत दलाली कते पैसा देने रहन ओकर बाप जेहन लड़की करा देलखिन हमरा एकटा आँय? बाजा एकटा बाज बाजि लेलऽ ने आओर किछो बजबऽ हँ तऽ ई कथी कहै छथि कहत ने सुनि लऽ की हमरा तो जहन लड़की कहबह तकैला तहने ने हाँ। ताकि कऽ देबह अच्छा। आँय? ओकर बाप हमरा कहलकै जे हमरा रुपैआ चाही हाँ। लड़की चाहे जेहन होय हँ लेकिन हमरा बेटाके बियाह करा दऽ तऽ मानि कऽ चलऽ हम दलालिए करै छियै हाँ। तऽ हम तऽ तोरा कहि कऽ ने करै छियह आँय? देखथुन तऽ आब हमरा तोहर कहि कऽ- तोहर कनिया यदि मैं मंगला दिया कहै छक ना हाँ मंगला दिया कहै छियै ओकर कनिया जे छै से हाँ। देखै छथिन हंडी में खाइ छियै आ अथियो छै दिमागो के कनि सुन छै बुझलखिन तऽ दुनू ई चीज पति कतऽ से से बियाह लेबहक? करा देलखिन दुनू हँ। चीज कतऽ आँय? से लेबहक? दुनू चीज आँय? कतऽ से समाज में रहि कऽ इएह काज करै समाज छथिन, में से काज रहि पहिले अगुआ के काम एहने हमरा करै छै। हमरा रुपैआ आँय? हमरा रुपैआ देलकै हँ, रुपैआ पर बिकाइ आ ओकर छै। बाप रुपैआ लेलकै तऽ जहन लड़की रुपैआ कहलकै तऽ देलकै देलियै तऽ। एहन रुपैआ में घुन लागि जतन बुझलखिन घुन एहन लागि रुपैआ जेतनि। नहि चाही तोरे हमरा देह में घुन लागि हिनके जेतनि। हमरा देह में किया घुन जखन- लागत हिनका ऐ, बजर खसतनि जखन जे भरि बेटी के गाममे लोक बियाह की नहि होइ करै छै, छै फिर? बेटा के आँय? लेल लोग पैसा हमरा लग चलतै। अबैया। हमरा लग अबैया हम नहि एहन अगुआ से बेटा के बियाह करबै छी नहि कराबऽ। बुझलियै ने लड़ही पोठी पैसा ऐ के कहियो चलते कहबो उठा कऽ करबऽ आनि तऽ नहि देतै। जेबऽ तोरा दरवाजा पर नहि, छुटैया। हमरा नहि जायब, हमरा नहि जेबऽ दरवाजा पर, छुटैया। हमरा दरवाजा झाड़ू से झरुआ देबो तोरा, झरुआ सएह दै बुझलियै। छथिन। थुकैला नहि जाइ छै। रुपैआ हमरा कनि देखै बेसी छियै, हमर दिअ। ससुर नहि है मोजर, महत नहि है, लड़का आँय? लड़की के जोड़ी लड़का मिलल जोड़ी रहे मिलल हाँ, रहे। जोड़ी तऽ नहि सर मिलतै तऽ किया की? नहि ब्रह्मा जी जेहन रेखा देथिन तेहन जोड़ी मिलतै। अहाँ जे चश्मा लगेने छी से किन्ही चश्मा पहिन लेबै। सएह के मोतिया नहि बिन पूछै छाड़ि छह। देत। तोरा संगे के बुझलियै बियाह ने? हमही करेने ए, छियै, तोरा सएह के संगे। बियाह के देखै ने छियै, लड़ही पोठी हमरा सएह के भऽ गेल छै। नहि देखै छियै? निर्लज भाटा दुनू दिस कना रहै छै। यौ बौआ काकी। मैया के मैया यौ एगो बात कतऽ कहम से जरना लऽ के जा रहल छियै हाँ गेल रहियै बाड़ी कहलहुँ कि एगो बात कहम यौ बौआ तऽ समझिए अहाँके जे छै सुने कऽ लागत जेना चक्कर आबि जायत ककरा की भऽ गेलै हन? मैया के मैया यौ ओ मंगला बौआ नहि अइ यौ तकर कनिया हम केन गेल रहियै कहै लए कि जे हमरा देखै नहि छियै एकारि भऽ गेलै सब मूँग बाउ केलकै कहलियै कि हाँ। जाइ छियै जे कहबै जे टेलर वाला के केकरासँ जोतेलियै इएह बात पूछ लगलै तऽ ओकरा कनियाके जे देखलियै ओ देख जाहिमे भात नहि बनबै छै हाँ। तहीमे लऽ कऽ खाइ छलै आ बड़का बट्टामे जे छै से पानि पियै छलै मैया गे मैया की कहै लए चाहै छियै ओकरा समझेबै जे माय नहि समझलक हम कहलियै ये कनिया अहाँके नहि यऽ थारी बर्तन तऽ हम अपने अङ्गनासँ ला दै छियै ओहि थारियामे खायब आ नहि लोटा यऽ तऽ अपने अङ्गनासँ लोटा आनि दै छियै अहाँके तऽ ओ छोड़ियो देलक कते कते गाड़ी दै है ओकर बहू ई गारि देलक हन की हमरा गारि सए देलक बेटाके हन? एक एक छिटा गारि इएह देलक। बात हम मंगला के कहलियै हन तऽ कहै की करियै आब ढकलेल बकलेल बथा गेलै माथामे तऽ आब केनाहितो चला रहल छियै आब की करियै मारै पीटै छियै तऽ नहि सुधरे है केना नहि सुधरतै बौआ आइ ओकर बहू खा रहल छै काल्हि दोसरके बेटी पुतोह अयतै फेर ओहे लक्षण रहतै हरियर इएह बर्तन डर लागल होइए खैतै। कि हमरो कनिया ने कहीं खा लगे नहि नहि हरियर बर्तन बुझलियै? लागल जे खैतै तऽ एनामे जे छै से भावंश भेलै ने बताउ। देवता पुतर सर कुटुम सब ने घिनैतै अबे यौ अहाँके लिए कहे अहाँके गाड़ी देलक हन केना अहाँके अगर भेटत हमरा तऽ भेटतै मंगला बौआ तऽ तीन लोहिया थूक दऽ देबै हम मैया तऽ के मैया तीन लोहिया के हम बुझियौ कते थूक देलियै लेकिन ओकरा कुछ नहि होय वाला है बुझलियै हँ, से देखै छै हाइन वाला कन हाइन होइ छै पतिता के ओकरा कथी से होते बौआ यौ की अहीँके खोजै छली हमरा बुझलियै खोजै छली? हँ कहू ने एगो चीज कहू कनियाके नीक शिक्षा देबै ने आ ई जे हण्डीमे बैस कऽ खाइए अरियामे बैस कऽ खाइए से नीक लगैए से पहिले कहू ने एहि भरि गाम जे प्रचार होइ छै अहाँके केना पता चलल हमरा केना नहि आयो गाँवमे कोनो चीज नीक काम कनि छिपलो रहै छै लेकिन खराब काम नहि छिपल रहै छै भरि गाम हल्ला भऽ जाइ है बुझलियै तऽ की करिए ओकरा की करबै अहें तऽ से ओकरा बताउ कहब- की करिए अरे तऽ ओकरा आँय? कहबै ना जे किया समझेबै बुझेबै ना ओ जे बात कैला से नहीं खाइ है। समझे ओकरा मारबो करै छै दू चारि थप्पड़ के तैयो बात समझे तब हमरा ओकरा की करिए कैला आब ओहने पता हमरा अछि। कपार में साटि देलकै बुढ़बा घंटी बुढ़बा ओकरा तऽ नीक नहि होतै देखबै पिलुआ फड़तै बुढ़वा के तऽ हमरो आँय? से झगड़ा भेलै हन नीक नहि हमरा हेतै भेट बुढ़वा गेल के। छलै बुढ़वा बुझलियै ई अगुआ छलै झाँप तप के हमरा बियाह कर देते तो तरहबी है तो तराई है ऊपर से भरि भरि डारी खाए है मुँह में लेपने रहे पूरा सौसे तोतरेबो करे है तब देखियौ आ दिमागो के सुन है तब ने ओहिमे खाइ है बैठ कऽ तऽ पहिले तऽ अहाँ देख लेतियै ने देख कऽ लड़की देखने नहि अहाँ रहियै से पहिले कहाँ कहू ने। देखने रहियै कहलियै जे देखा देला बात करा देला तऽ हमरा नहि बात करेलक बुढ़वा कहलकै जे हमरा बात भेंट करतो भेल बियाह छलै सुनू बुढ़वा भेंट भेल छलै हमरा कहलियै हन बुढ़वा के तऽ बुढ़वा कहै छै पाइयो लेतै ओकर बाप कहलकै जे केहनो लड़की हुए हमरा लेकिन हमरा पैसा चाही खाली हमरा घेघ बुझलियै? निकलल छलै हम आन्हर छलै बता छलै तें रोहन तऽ पाइ लेलियै ने पाइ देलक ताहि दुआरे ओहन लड़की है तऽ पाइ हम जानै छियै से ककर कहू रुपया पहिले। बुढ़वा खा के मरि गेलै हम पाइ जानै छियै तऽ अहाँके पाइ नहि देलक बाप ले अहाँके बाबू लेलक तऽ अहीँके पैसा तऽ हम भेल, की जानै गेलै, की दोसरके केलकै, नहि भेलै से केलकै कहू जे। पहिले आ गरामे ढोल बान्हि लेलियै एहि लए लोक कहै छै देख सुनि कऽ कोनो काज करै छै बियाह फेर नहि होइ छै सिन्दूर दोबारा चढ़ै छै ककरो के एके बेर सिन्दूर चढ़ै छै नहि मोनो खराब यऽ की से कहू कहू माथा पहिले। हमर खराब है बुझलियै? मौगी के टेंशन से दिमाग हमर काज सुनू, नहि करे है की नहि करू, होइए नहि तऽ ओकरा करू। डॉक्टर वैद्य से देखाइयो बुझलियै अब लगे एकरा पागल खाना लऽ जाय हँ पड़तै तऽ रांची रांची में लऽ भर्ती। जइयो रांची में भर्ती उहे करही करियौ, पड़तै ओतऽ जाकऽ तभिए ठीक सुधरतै होतै। आ तऽ मारि डंटा से ओकरा हम सीधा कऽ देबै मार डंडा से उहे ठीक करबै। होतै कि डॉक्टर से देखेबै तहन ठीक होतै बड़का जे छै से महाराज तऽ गाबैत जाइ छथिन कला दोसरके घरके खराब कऽ देलखिन संस्कार एहन केहन ला देलखिन हे देखैमे ठीक तोरा नहि घर के हम माथामे किछु ठीक कऽ नहि। देलियै हँ हमरा घर के नहीं करलखिन लेकिन समाजे में केकरो घर के लोक बसावे के कोशिश करे छै आगे संस्कार बढ़वे के कोशिश करे छै आ ई केहन कऽ देलखिन ओ मंगला बौआ के जीवन जे छै से नरक बना देलखिन हन मेघ में हम जे गेलहुँ हन केनी ओकरा अंगना मंगला बौआ के खोजे ला कनी काम से आ से दैया के दैया ओकरा कनिया के देखलहुँ जाहिमे भात बनबै छै तै देखची में खाइत आ जब जे हम बजलियै ये कनिया थरिया बर्तन नहि यऽ नहि ये तऽ ला दै छै प्राणस ताहि लए एक छिट्टा हमरा सैं बेटाके गाड़ि देलक हन मौगी एतऽ बट्टामे पानि पियै भऽ गेला बाजि लेला आँय बाजि लेला कि आओर बजबा केना ने आओर बजबै आओर बजबनि हिनकर बेटा तऽ कुमारे रहनि अपना बेटा से करा देथिन कहलक बेचारा के देखो तऽ हाँ बेचारा के बाप माय नहि छलै तऽ समाजे के ने लोक जे छै से चाचा बाप बनै छै आ से जाकऽ केहन कऽ देलखिन बाजि लेला तऽ बजबै आब हमर बात सुना कथी बियाह बेटाके जे कोइ करै छै या बेटीके तऽ अपने कऽ लै छै अपने नहि ने करै छै ककरो कहै छै कि हमरा एहन कनिआँ एहन घर एहन बर चाही ओकर बाप हमरा लगेलै है बाप तऽ कहिया मरि गेलै ए बाप कतऽ सुन बियाह भेलाके बाद बाप मरलैया बियाह भेलाके बाद बाप मरलैया सुनि ले पहिने हमरा लग एलै एकेटा बात कहलकै लड़की चाहे जेहन होइ आँय, हमरा रुपैआ बाबू, चाही सही बात। हँ केहनो लड़की होय हमरा बेटाके बियाह करा दे हमर बेटा बियाह करऽ नहि चाहै छै तऽ केहनो कहलकनि तऽ उएह लोलहा बतला घे घे जे छै से ठोकि देलखिन मैयाके मैया करती लाजे शरम नहि होइ छनि हिनका इएह होइ छै समाजमे एकटा लोक बियाहो एना नहि करा करै। दियौ कहै छै, कर भला तऽ हो भला। नीक भेल तऽ बड़ बढ़िआँ सुनथिन कहै छै कर भला तऽ हो भला हँ। कर बुराइ तऽ हो हँ जो ना जेना ओकरा हे, कर कर छै तोरा बा, एना ओकरा एतेके कर। भलाई केलियै ने हम ततेके भलाई केने छियै ओहिना हमर भलाई होइत रहतै कहलकै जे। आइ उहे रहतै घरमे कि हमही रहबै घरमे देखै छी मौगिया के गई कहाँ के लगे ढल्ली ढल्ली कथी बाप रे बा जखनी आबै छै तखनी हरिया में मुड़ी धनी रे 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 जखनी इधर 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 घर में काट ढुकै छै हरिया में मुड़ी धनी रे कोनी पुछ रे बाप रे बाप रे रे तू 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 कौन कौन अरे बाप रे बाप रे बा कर रे बाप रे बा गे मर जो ने मैं नहीं जा होई हो एहन कपार में तोहरा बथा गेला ढाली मली सब हमरा चले रहे गांव घर के लोग सब जनी जाइ छी तनी हमरा दू सही है हंसै है कि केहन मौगी भऽ गेलै केहन मौगी से तोरा बियाह भऽ गेला पर केहन छला केहन मौगी से बियाह करै ला देखे में तो नीते थी हम हमरा तो नीतुन धोती आ कारनी के है ना छुछु ना ककर कथी तो तोरा हमी के ढल्ली पगली चल तोरा पागल खाना में भर्ती करबो रांची ल देबो बिजली के सट लगतो तोरा दिमाग में त अपने तू सनक जेबी अपने तोर दिमाग ठीक भ जेतौ नहीं होतो तो हम ही जे हौ ना जहर महर खा के मर जाइ छौ नहीं तऽ फांसी लगा लै छौ मांग के सिंदूर उतारि जेतौ गला के मंगा सूत्र ठीक रहतौ तब नीक रहतौ ना कथी ला जा छोड़ो तू नहीं ना तू नहीं ना तू नहीं ना की कहै छ कह कथी कहै छियै हम मर जब अब नहीं जीबो रहिहा तू अही बात लो बन के कथी कह रार मस बात बन के कथी ला ई सब छोड़बी धंधा तू तो हमरा खाना पीना नहीं देबे अहाँ खाना खाए ला के कहे तोरा नहीं देबो छिपा में खो बाटी में खो जे बर्तन है से में खो ई दक्षी सब में नहीं खो तसलार में अहाँके खराब लगैया हमरा की खराब लागत पूरा गांव के लोग के खराब लगै है हैं एना देखी त मुंह में कते मुंह चिकन मुंह में पूरा भात मुंह से ले छी लेकिन थारी में हमरा पेट नहीं भरैत तू रहे चारि बेर खाई है पांच बेर खाई है बुझली एते के धऽ लिहा भात थारी में तब खाई तब नहीं मारबै ने तब नहीं मारबो ठीक ठीक छोड़बी ही हाँ। छोड़ अभी नीचा धर तसला देखी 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 जो छोड़ बाप रे बाप आब हमर माथा एकदम चैन भेल चल देर से सही लेकिन कम से कम सुधरि तऽ गेल सम्हरि तऽ गेल आब तऽ गाँव घरके लोक सब हमरा दूसत हंसत नहि।